समस्तीपुर जिले के विभूतिपुर थाना क्षेत्र के कल्याणपुर उत्तर पंचायत के वार्ड 13 में एक सिरफिरे आशिक को ग्रामीणों ने बंधक बनाकर पिटाई करने के उपरांत पुलिस के हवाले कर दिया। बताया जाता है कि एक सिरफिरा आशिक बीती रात प्रेम के आगोश में आकर अपनी प्रेमिका से मिलने प्रेमिका के ससुराल पहुंच कल्याणपुर पहुंच गया, जिसे ग्रामीणों ने बंधक बनाकर पिटाई की। उसके बाद उसे पुलिस के हवाले कर दिया। वहीं प्रेमी की पहचान अंगारघाट थाना अंतर्गत सुपौल डढिया असाढ़र निवासी राजवंशी राय के पुत्र अजीत कुमार के रूप में की गई। घटना से आक्रोशित ग्रामीणों ने आशिक के अपने प्रेमिका के ससुराल पहुंच जाने की सूचना प्रेमी और प्रेमिका के परिजनों को दी। मिथिला सिटी न्यूज के लिए समस्तीपुर से केशव बाबू की रिपोर्ट। नाम बड़ा बढ़िया होता है। की नाम हो? अरे नाम बता। नाम की हो? अजीत कुमार। घर कहाँ हो? सुपौल। बाबू के नाम? छी राजवंशी रहे। कहाँ एलही रे? एलिए रहे, हमरा साथ बहुत झगड़ा होले। केकरा से? झगड़ा होले हियाँ अथी नाम अपन बता दे। हुनका कथी नाम है, मनीष जी से। मनीष जी यहाँ तू एलही, कथी लेल झगड़ा भेले? मनीष जी कन हम एलिए ने। तऽ झगड़ा केना भेले? 1.5 महीना पहले। 1-1.5 महीना पहले एक हुनके पत्नी घर से निकलि गेल। हम बैंगलोर में रहिए, लेकिन सबके शक रहे जे इएह लऽ के भगलै। ई लऽ के हमरा साथ बहुत ज्यादा गाली गलौज होलै। तोरा झगड़ा भेलो, तू हियाँ की करे लेलही? अकेले एलही कि औरो रहो साथ में कोई? अकेला एलिए। ई सब तऽ कहे हो जे 5-6 आदमी रहे। अकेला एलिए। अगर 5-6 आदमी एतिये रहे, कम से कम एको गो ने एको गो आरो हमरा साथ रहे। तऽ एको गो ने एको, तू अकेले एलही की करे ले यहाँ? उ कहलखिन, जे आदमी बोलेलखिन ने, ओ आदमी कहलखिन तू हमरा तर आब। के कह के बोलेलखुन? बिरजू के भाई। के हथिन बिरजू के भाई? नाम बोला। पता नहीं है। बिरजू के भाई से तोरा की रिश्ता है? कोई रिश्ता नहीं है हुनका भाई। के हो बिरजू के भाई? तोरा के रिश्ता में के लगतो? रिश्ता में दमाद लगे। के बिरजू के भाई तोहर दमाद लगथुन? तऽ तू बिरजू के भाई यहाँ एथोर तऽ हियाँ की करे लेली? हियाँ हम नहीं एलिए। तब तऽ हियाँ केना पकड़ के अनलको बान्हि के? सब मार के अनलक। मारि के बान्हि के किए रखने हो? की कारण है? बांध के किए रखने है, बोले जे आबो, हम मैटर जे है हम सॉल्व कर देब। लेकिन हमरा एला के बाद ई सब कुछ सीधा मारे लगलक। सीधा मारे लगलक फोन? हमर फोन में रिकॉर्डिंग रहे, पहले फोन छीनलखिन तब मारलक। तऽ फोन में कोन रिकॉर्डिंग रहे? की रिकॉर्डिंग रहे जे फोन जे में? गाड़ी देने रहथिन सब रिकॉर्डिंग रहे। हाँ, फोन रखने हथिन, लेकिन कहे हथिन जे छूट देलिए। हमरा पर्स में 4000 रुपया रहे, पर्स भी लऽ लेलिए। तू अब की करवाही? पुलिस यहाँ जेबी कि घर जेबी? घर जेबै। पुलिस के साथ नहीं जेबी? नहीं। तब तऽ घर केना चलि जेबी? अब तोरा आर के जे फैसला। बाबू आर के बोलेबी तब ने जेबे। बाबू आर है। बाबू चचा के बोलाएगा। ठीक। आगे चल जाए मैं। नहीं नहीं, ठीक ठीक है। भगेंद्र यादव, कैलाश बाबू।